खुशी रहू। कहली दीदी कहाँ है? आ बैठू ना, बैग धरू। ई सनेश है, माय भेज देलकै। मैं भेज देलक? हाँ। बैसू। कहली दीदी कहाँ है? दीदी गेल है बाजार। अखन के? हाँ, एगो काम छली, बड़ जरूरी गेल छली अब। ए उहे दुआरे दीदी गेल। जाए काम करे, अहाँ यो बैठल छियै। वो अपने कहल के कि यहाँ घर रहो, हम अबै छी बाजार से। ओकर आ पर्स- कहलिए माई के हाल समाचार केना है? माय के हाल खबर बड़ ठीक है। आ बाबू के? सबके, बुढ़बो के ठीक है। अहाँ के? हमर तऽ मोटे छी। बड़ उजर लगै छी यौ। हम पैदा भेल छली तखने से उज्जर छियै। आ मोटाइयो गेलियै? हाँ, तऽ मोटेबे नहि, दीदी के बियाह भऽ गेल एते सुख में, तऽ मोटेबे नहि तऽ कथी लौट जेबै? कोन चक्की के आटा खाइ छी से? हम? हाँ। हरियर। बड़ मजाक करै छी लेकिन अहाँ। तऽ जीजा जरे मजाक नहि करबै तऽ कथी बाबू से जाके नहि, मजाक करबै? आइ गे अभियो मजाके करै छी। हाँ। मतलब मजाके में मजाक केना घुसा दै छी अहाँ? कला है, कला। हाँ, एकदम कला है। कहू ना और तो। कहली कखन तक रहती दीदी? दूर गेल आ उ देखियौ ना, अब ठंडाइते गेल। हम कहलियै रिक्शा पकड़ लेबै, उ यहाँ के दीदी एहन है कंजूस, उ रिक्शा कथी, रिक्शा के पैसा ल लै छै आ पैदले चलि जाइ छै। आ दहेज में जे बाइक देने ओहिमे नहि लऽ जैतियै? आ पेट्रोलो रहे के चाही ना। ये कंगाल जीजा के। कहीं वो बात ना है कि अहाँ के दीदी अपने न जाइए। तऽ हमरा केना मन लागतै? हम दीदी चलि गेलै तऽ कथी करबै? केना मन लगतै? हाँ। रे हमरा जोरे मन लगाउ ना। अहाँ हमर खातिरदारी करबै? खतरदारी? हाँ, खतरदारी नहि, खातिरदारी। हाँ, उहे खतीदारी। मेहमान नवाजी। हाँ, करब। अहाँ कहू ना कथी चाही अहाँके? काजू किशमिश, दही, चूड़ा, अचार, भात, तरुआ, बगरुआ, मांस, मछली, कथी चाही? पानी। पानी? हाँ। अच्छा, पानी, पानी के कोन बात है? ठीक है, कन गाते के बाद कनी सुस्ता ले। हाँ, बना के बुखार लग जाए। कैला? अरे उधर तो गरमाइले पानी पियब तो बुखार लग जाए ना। अहाँ डॉक्टर छियै? बोर लगी अहाँ के? हाँ, सुनू ना। हमरा जोरे बोर लगी? बोर लगे है, लेकिन एक बात कहू? कहू ना। टाइम पास करे के लगे एगो खेल खेलबै? खेल? हाँ। हाँ, तो खेलू ना तो है ना बा। सवाल जवाब वाला। सवाल जवाब हाँ, वाला खेल? हम अहाँ के एगो सवाल पूछबै। हाँ। अहाँ के बिना सोचले, बिना कुछ केले फटाक से नहीं जवाब दिए के। हाँ, एकदम कहू, कोई हाँ। हम हार जाए। हम हार जाए तब? हम हार जाए तो कथी हारब? जे कहब। अहूँ पूछबै हमरा, हमरा खत्म भऽ तऽ जेतै। कथी तऽ खाली उ सवाल अहीं पूछबै, अहूँ पूछबै, हमहूँ पूछबै। हम हारि जेबै तऽ अहाँ जे कहब से हम करब, आ कहीं अहाँ जे हारि गेली ना तऽ बुझि जाउ। तऽ हम पूछू? हाँ, पूछू। काली कथी? हाँ। फर्स्ट प्रश्न है अहाँ के। हाँ। कि अहाँ अगला जन्म में कथी बनऽ चाहब से कहू। अगला जन्म में? हाँ। हम? हाँ। शेर। शेर? कैला? हाँ। कैला कि यहाँ के दीदी शेरे से खाली डराइया। एकदम सही है ना? एकदम सही हाँ, है। चलो। आ दोसर पूछी अब छी ला? पूछू, पूछू। दोसर प्रश्न ई है। हाँ। कि अहाँ ई कहू। हाँ। कि ससुराल में जमाई के कैला एते खातिरदारी होई, बेसी मेहमान नवाजी होई? ससुर, हाँ, कैला कि हाँ। ससुराल के आदमी के इहे बात पता रहे छै कथी? कि उहे एगो मर्द है जे ओकरा घर के तूफान के रहे छै लगे। एकदम सही। हाँ। एकदम। चलो। बड़ दिमाग है यार। ए तो वही ना आगे दीदी जरे बियाह कैले छी हम। नहीं तो आब हम जे प्रश्न पूछे वाला छी ना, हाँ। सिटी पिटी गुम भ जेते आगे। एहन बात? हाँ। पूछ के देखू त। ठीक है। हाँ, कहू। अगला सवाल ये है। हाँ। कि अहाँ ई कहू कि प्रेम कखन होइ है? गे माय गे, पागल भऽ गेली की? कथी भेलै, कहू ना। केहन सवाल? खराब सवाल छलै। पूछली तऽ प्रेम प्यार कखन होइ? प्यार, प्यार। प्यार? हाँ। हंसी लागि गेल ई प्रश्न सुनि के, हंसी लागि अहाँ गेल। जवाब कहू ने फटाफट। हाँ, कहै छी। अच्छा, अब फेर- तऽ कहू, आ नहि आबत हार मानू। कहू तऽ, कहू तऽ। कहली प्रेम कखन होइ है? प्रेम तखन होइ छै जखन राहु, केतु, शनि के दशा पूरे खराब रहै छै। हाँ? आ मंगल रुसल रहै छै आ आरो? भगवान के पूरे मजाक करे के मूड रहै छै, तखने प्रेम होइ छै। एकदम सही जवाब। एकदम। अहाँ तऽ पूरा हमरा बुझे अहाँ केबीसी में जाओ, कौन बनेगा करोड़पति। जीत लेबै। पूरा जीत लेबै की? पूरे सब पूरे करोड़पति बन जेबै। ठीक एक है। बात कहू? हम्म। अब हम पूछब। पूछू। आ सही सही जवाब देवे पड़त। कैला नहीं जवाब देबै? अहाँ 3 गो पूछलियै, हम एकदम सही सही जवाब देलियै। अब हमहूँ पूछब, अहूँ के सही सही जवाब अहूँ दे। 3 गो पूछब? हाँ, 3 गो पूछब की। हाँ। आ कहीं जे हारि गेली ना तब तो गेली सुटुक सीताराम। गेली कथी, बियाह के के रख लेब। जमा के बस अहाँके दीदी के पठा देब। दूर। कैला कि ओ पुरान टेलीविजन भऽ गेलै ने। ई कहू कि लड़की पराया धन भेलै तऽ लड़का कोन धन भेलै? आबै है, हम कहै छी। कहू। लड़की पराया धन है ना? हाँ। तो लड़का ओई पराया धन पर नजर टिके न रहे से चोर है, बुझलियै? टैलेंट है। अच्छा, दोसर सवाल। हाँ। अहाँ के गांव में सबसे फेमस चीज कोन हवा? ए, ये सवाल? हाँ, कहू। हमर गांव के फेमस चीज? हाँ। जे हमर गांव के फेमस चीज छले ना, हाँ, तकरा कहू ना। तकरा तऽ अहाँ अपन घर में ले एली, तऽ आब कोनो फेमस चीज नहीं है। जे फेमस चीज छले से अहाँ के घर में चलि आले। अहाँ के दीदी? हाँ तऽ। अहाँ के दीदी अहाँ के गांव के फेमस चीज छला? सबसे फेमस। अरे वाह। हाँ, टिकुलिया जे कहै छलै से सब गोरा चिन्ह जाइ छलै। ए। हाँ, आब तऽ टिकुलिया टिकुलिया देवी भऽ गेलै। अच्छा रुकू। हाँ। बड़ा अहाँ बजै छी, एगो सवाल के जवाब दऽ दू तऽ बुझब कथी? कि अहाँ वास्तव में हमर ओरिजिनल साली छी। ए, छिटा छिकी। ई कहू, राति में सोहाग राति में कथी फरक है? ई तऽ बड़ रोमांटिक प्रश्न भेलै। बुझियौ ना। देखो, हमरा जवाब पता है। कहू। देखू जीजा। हाँ। रात आ हाँ। सुहाग रात में ई फर्क है हाँ। कि सुहाग रात में हम अपन घर वाला जरे मात्र सुते सके छी, आ रात में ककरो जरे सुतू, ककरो बाप के कथी जाय है। हाँ। कथी भेलै? आ यौ, फ्यूज भ गेलियै? फ्यूज नहीं भेलियै। कथी? बड़ी टेंशन भ गेलै। कथी के टेंशन भेलै? आ बड़ी अब शगुन में फंस गेली। गे my गे, सब जवाब सवाल के जवाब दऽ देली तऽ कथी के आप शगुन में फंस गेलियै? सही जब सब जवाब देली ना। हाँ, बिल्कुल। हाँ, सब तो ये वही पर हमरा शक लगैया। कथी भेलै? शक यही लागी लगी कि अहाँ जे कहलियै कि अहाँ के गांव के फेमस चीज अहाँ के दीदी है, बड़ी केना दुन बुझाइया। केना तऽ बुझाइए? हाँ। सबसे फेमस चीज है उ। अहाँ के दीदी? हाँ। बाबू हमरे गर्दन में रहे बनाई के। हैं? नहीं नहीं, उहे बात पूछ लिया। ए, चलू ना, पानी पियो ना, चलू ना।